विद्यार्थी लोकनि नमस्कार। आइ अपना सब बिहार बोर्डमे कक्षा 10 के जे मैथिली पाठ्य पुस्तक अछि अरिपन, ओहि किताबके पहिल अध्याय गद्य खण्डमे मिथिलाक सांस्कृतिक सीमा, ओहि अध्यायके वस्तुनिष्ठ आ विषयनिष्ठ प्रश्नोत्तर देखब, मतलब ऑब्जेक्टिव आ सब्जेक्टिव क्वेश्चन आंसरके करब। पहिल प्रश्न अछि, मिथिलाके के बसौने छलाह? ताहिके उत्तर अछि मिथिलाके राजर्षि निमिक पुत्र मिथि बसौने छलाह। मिथिले मिथिके नाम पर एहि नगरीके नाम मिथिला नगरी पड़ल। अहाँ एहि अध्यायके व्याख्या सेहो देख सकै छी, ओकर लिंक डिस्क्रिप्शनमे देल अछि। दोसर प्रश्न अछि, बृहद विष्णु पुराणक अनुसार मिथिलाक लम्बाइ चौड़ाइ लिखू। तऽ बृहद विष्णु पुराणक अनुसार कोसीसँ, मतलब कोसी नदीसँ गंडक नदी धरि मिथिलाक लम्बाइ 24 योजन अर्थात 96 कोस आ गंगासँ हिमालय वन पर्यन्त चौड़ाइ 16 योजन अर्थात 64 कोस अछि। तेसर प्रश्न अछि, चन्दा झाक अनुसार मिथिलाक चौहद्दी लिखू। चन्दा झा जे मिथिला भाषा रामायण के रचयिता छथि, ओहि मिथिला भाषा रामायणमे चन्दा झा जे मिथिलाक चौहद्दी लिखने छथिन, तऽ चन्दा झाके अनुसार मिथिलाक चौहद्दी एहि प्रकार अछि। मिथिलाक उत्तरमे हिमालय पर्वत, दक्षिणमे गंगा नदी, पूबमे कोसी नदी आ पश्चिममे गंडक नदी अछि। तेसर प्रश्न अछि, मिथिलाक सीमाक पश्चिममे परिवर्तनक कारणक उल्लेख करू। मतलब मिथिलाक पश्चिमी सीमामे जे परिवर्तन भऽ गेल ओहि परिवर्तनक कारणक व्याख्या करबाक अछि। तऽ एहिके उत्तर अछि, मिथिलाक पश्चिमी सीमाके दू भागमे बाँटल जा सकैत अछि। पहिल भाग मिथिलाक उत्तर पश्चिममे चम्पारण जिला अछि आओर चम्पारणमे भोजपुरी मिश्रित भऽ जेबाक कारणे ओतय बनारसी पञ्चाङ्गक विकास भेल आओर मिथिलाक संस्कृति ओतयसँ गौण भऽ गेल, मिथिलाक संस्कृति लुप्त भऽ गेल। मिथिलाके पश्चिमी सीमाके दोसर भाग मतलब दक्षिण पश्चिममे मुजफ्फरपुर जिला अछि आओर मुजफ्फरपुरसँ सटल वैशालीमे जैन धर्मक अन्तिम तीर्थंकर, जैन धर्मके जे अन्तिम तीर्थंकर छलखिन महावीर स्वामी, हुनकर जन्म भेल छलनि। एहिठाम भगवान बुद्धो प्रचार कार्य कयलनि। एहिसँ स्पष्ट अछि जे मिथिलाक दक्षिण पश्चिमी भागमे बौद्ध आ जैन धर्म प्रबल भऽ रहल छल। हिन्दू धर्मक विरुद्ध जैन आओर बौद्ध दुनू धर्म अवैदिक छल, अतः बौद्ध आ जैन संस्कृतिक कारण एतयसँ मैथिल सांस्कृतिक उन्मूलन भऽ गेल। मतलब बौद्ध आ जैन संस्कृतिक प्रभावक कारणे मैथिल संस्कृतिक उन्मूलन भऽ गेल। हुनके नाम पर एहि नगरीके नाम मिथिला नगरी पड़ल। जे मैथिलीके दोसर पाठ्य पुस्तक अछि मिथिला विभूति, ओहिमे पहिल चैप्टर अछि जनक आ याज्ञवल्क्य। तऽ ओहि चैप्टरमे अपना सब जनक जीके बारेमे आओर मिथिके बारेमे विस्तारसँ पढ़ब। आइने अकबरीक रचयिता के छलाह? आइने अकबरीक रचयिता अबुल फजल छलाह, जे अकबरके जे नवरत्न छलाह, नवरत्नमे सँ एक छलाह। अकबरके दरबारमे 9टा गुणवान व्यक्ति रहैत छलाह, ओहिमे सँ एकटा आइने अकबरीक रचयिता अबुल फजल सेहो अछि आओर आइने अकबरी अकबरके जीवनी छी। मिथिलाक पश्चिममे कोन नदी अछि? मिथिलाक पश्चिममे गंडक नदी अछि। जैन धर्मक प्रवर्तक के छलाह? जैन धर्मक प्रवर्तक महावीर स्वामी छलाह। जैन धर्मके प्रवर्तक महावीर स्वामी छलाह। ओना जैन धर्ममे 24टा तीर्थंकर भेलखिन, जाहिमे प्रथम तीर्थंकर ऋषभदेव छलथिन आओर अंतिम तीर्थंकर महावीर स्वामी छलखिन। पहिल प्रश्न अछि, कोशीसँ गंडकी धरि मिथिलाक नमती अछि। मिथिलाक नमती मतलब मिथिलाक लम्बाई अछि। तऽ कोशीसँ गंडक धरि मिथिलाक लम्बाई अछि, मतलब नमती अछि 24 योजन। दोसर प्रश्न अछि, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक छथि। तऽ लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक छथि डॉक्टर ग्रियर्सन। एहिके उत्तर हैत डॉक्टर ग्रियर्सन। चंदा झाक अनुसार मिथिलाक उत्तरमे अछि। तऽ चंदा झाक अनुसार मिथिलाक उत्तरमे अछि हिमालय पर्वत। चंदा झा मिथिला भाषा रामायणमे जे मिथिलाक चौहद्दी लिखने छथिन, ओहिमे लिखने छथिन जे मिथिलाक उत्तरमे हिमालय पर्वत अछि। मिथिलाक सांस्कृतिक सीमाक रचनाकार छथि। के छथि? पढ़ने छी यह अध्यायके लेखक रामलोचन शरण। अगिला प्रश्न, 24 योजन बराबर होइत अछि। तऽ 24 योजन बराबर होइत अछि 96 कोस, अर्थात एक योजनमे होइ छै 4 कोस। एक योजन बराबर होइत अछि 4 कोस। अगिला प्रश्न, दरभंगामे पुस्तक भंडार नामक संस्था खोललनि। मतलब दरभंगामे पुस्तक भंडार नामक संस्था के खोललनि? एकर सही उत्तर हैत रामलोचन शरण। रामलोचने शरण दरभंगामे पुस्तक भंडार नामक संस्था खोललनि। ओतऽ बहुत रास पोथी सबके प्रकाशन कयलनि। प्रवेशिका मैथिली साहित्यक संपादक छथि। पहिल विकल्प गंगापति सिंह, दोसर हरिमोहन झा, तेसर आरसी प्रसाद सिंह और चारिम विकल्प अछि क और ख दुनू। तऽ एकर सही उत्तर हैत क आ ख दुनू, अर्थात प्रवेशिका मैथिली साहित्यक संपादक गंगपति सिंह और हरिमोहन झा दुनू छथि। मिथिला मंडल संस्थाक स्थापना के कयलनि? तऽ मिथिला मंडल संस्थाक स्थापना डॉक्टर लक्ष्मण झा कयलनि। डॉक्टर लक्ष्मण झा कयलनि। मिथिला ए यूनियन रिपब्लिक पोथीक लेखक के छथि? तऽ मिथिला ए यूनियन रिपब्लिक पोथीक लेखक सेहो डॉक्टर लक्ष्मणे झा छथि। डॉक्टर लक्ष्मण झा जनक राजवंशक छलाह। जनक राजवंशक के छलाह? नेमी जनक। के छलाह? नेमी जनक। मैथिली भाषामे मिथिला नामक एकटा साप्ताहिक पत्रिकाक शुरुआत के कयलनि? तऽ एकर सही उत्तर हैत डॉक्टर लक्ष्मण झा। मैथिली मिथिलामे लोकक भाषा अछि। कोन भाषा अछि? लोक भाषा, मातृभाषा, राज्य भाषा वा आंचलिक भाषा? तऽ एकर सही उत्तर हैत मातृभाषा। की हैत? मातृभाषा। कोशीसँ गंडक धरि मिथिलाक नमती अछि, मतलब मिथिलाक लम्बाई अछि। तऽ कतेक अछि? 24 योजन। 24 योजन। लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक छथि। तऽ लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक छथि डॉक्टर ग्रियर्सन साहब। मिथिलाक चौड़ाई अछि, तऽ मिथिलाक चौड़ाई अछि 16 योजन अर्थात 64 कोस। जैन धर्मक प्रवर्तक छलाह। जैन धर्मक प्रवर्तक के छलाह? तऽ जैन धर्मक प्रवर्तक महावीर स्वामी छलाह। आशा करै छी अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हैत। अगर वीडियो नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक करू और चैनलके सब्सक्राइब करू और एहि अध्यायके जे व्याख्या अछि, मतलब पूरा समझायल गेल छै ओहि वीडियोमे, ओकरो लिंक डिस्क्रिप्शनमे देल गेल अछि, ओहो वीडियो जाकऽ देख सकै छी। धन्यवाद।